लीटर भोर, 7 लीटर साँझ और रुपारी। 7 लीटर दैया। तऽ दाम साहब कते रखने छी? यहाँ गार्जियन छी। बड़ पारी छी अहाँ, चुपू, दुनू गोटा छी। मगर कोई एक बड़ा बाजू न यौ, अहाँ कहै छी ओ गार्जियन छै, ओ कहै छै ओ गार्जियन छै। वएह छियै। देखै छियै ने, दुनू गोटा गप करै छियै तऽ बीचमे ले टूब कैला। ये चुपू, अहीं गप करू, लिअ, हम काते मे रहब। सुपथ बात कह मन चिता तऽ सबके दिल से फाका। आ कते दिन से कहै छी किछो बेचऽ लगै छै, तलाइ सिन बीच मे चलाबै छै महग जबरदस्त। की भेल अहाँ एते बाजै छी फेरो? अच्छा कहू। कते दाम रखने छी? 70,000। 70,000? हाँ। कते दूध दैया भैंस? 7 लीटर भोर आ 7 लीटर साँझ यौ। ए, 7 लीटर भोर आ 7 लीटर साँझ। आ पर रुपारी। ओहो दूध दै छै 2 लीटर के सब दिना। यौ, ओ बच्चा दूध दैया ओहो? हैया, एकरा से की पूछै छी? करै छै ऑफिस मे, हम बुझै छी ने, हम दुहै छी, हम नहि बुझबै? बाबा, हम नहि सुनने रहियै जे ओ ओतना टा बच्चा दूध दै छै, तऽ पागल बनि गेलियै दुआरि पारि कऽ। अहिना करि कऽ बकरी नहि बिकै छै। एकटा गाय रहै, दुआरे पर मरि गेलै, नहि बेचऽ देलकै ई। या अहाँके कहै छी नहि बेचेला, बेचेला देबै, लेकिन दूध दै छै सही समय पर तऽ नहि कहबै ओकरा। भैंस के पररुओ दूध दै छै? तऽ पररू केना के दूध दै छै? आइ ओकरा बान्हि दै छियै ने, आ पियै ला जखन नहि देलू तऽ 2 डिब्बा बेसी दै छै दूध गाय। अरे बाप रे, कहू कनिया कते बुधिया। यौ बुधिया, हमरा समझे में नहि आबैया। भैंस के कखनो कहैया गाय, कखनो गाय के कहैया भैंस, हमरा तऽ पागल बना देलक। नहि नहि बेकार जी, पररू के छेक दै छै ने, ओकरो सती दुहि लै छै तऽ 2 डिब्बा फाजी लै छै, से कहै छै हमर कनिया। ओ नहि पियैत रहल तब बेसी देलक दूध। हाँ हाँ, ठीक है ठीक है, बढ़िया बढ़िया। लिअ, बड़ी नीक छै, लए लिअ।